बेटी है तो कल है, बेटी है बेटी तो है तो कल है, बेटी है तो कल है। पहली बार, 100 के पार, पहली बार 100 के पार। नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। हम धर्मेंद्र झा स्वागत कर रहल छी अपने तमाम दर्शक श्रोता लोकनिके मैथिल पुनर्जागरण प्रकाशक आधिकारिक पेज पर। बंधुगण, एखन हम उपस्थित छी मुंबई मीरा रोड शिवार गार्डनमे, जाहिठाम बेटी है तो कल है जे एकटा सामाजिक संगठन अछि, सामाजिक संस्था अछि। सतीश झा जिनकर संस्थापक छथि, ओ बेटी है तो कल है एहि संस्थाके द्वारा एहिठाम रोजगार मेलाके आयोजन कयल गेल अछि। जेनाकि अपने सबके ज्ञात होयत कि देशमे बेरोजगारी एकटा बहुत प्रमुख समस्या अछि। मात्र मिथिले बिहार नहि, सम्पूर्ण देशमे बेरोजगारी एकटा प्रमुख समस्याके रूपमे सोझा अछि आओर एहि समस्याके दूर करबाक लेल केन्द्र सरकार आओर तमाम राज्य सरकार प्रयासरत अछि। सरकारक देखा देखी एखन रोजगार मेला आयोजन करबाक एकटा नव चलन शुरू भेल अछि, जे मुम्बई, दिल्ली, कोलकाता, बेंगलोर सहित दरभंगामे सेहो आयोजित भेल छल। पछिले वर्ष मैथिल समन्वय समितिके द्वारा दरभंगामे एकटा भव्य रोजगार मेलाके आयोजन कयल गेल, जाहिमे हजारो बेरोजगार मैथिल युवा युवतीके नौकरी भेटलनि। बहुत सारा बैंकिंग सेक्टरमे गेला, किछु मैन्युफैक्चरिंग सेक्टरमे गेला, तहिना किछु सिक्योरिटी कंपनीमे हुनका सबके नौकरी भेटलनि। एहि रोजगार मेलामे दर्जनों कंपनी शामिल भेल, तहिना सैकड़ोंके संख्यामे युवा युवती जे बेरोजगार छलथि, नौकरीके तलाशमे छलथि, ओ सब अपन सहभागिता प्रस्तुत कयलनि आओर हुनका सबके नियुक्ति पत्र दऽ विदा कयल गेल। सोझ शब्दमे कहल जाय तऽ रोजगार मेलामे बेरोजगारके नौकरी आ रोजगारक अवसर भेटैत छैक आ युवा युवतीके हुनरमंद बनेबाक प्रशिक्षणक अवसर सेहो भेटैत छैक। किएक तऽ रोजगार मेलामे जतय एक भाग अनेको नियोजक उपस्थित रहैत अछि तऽ दोसर भाग बहुत रास बेरोजगार युवक अभ्यर्थी सेहो शामिल होइत छथि। तैँ एहि तरहक कार्यक्रमके रोजगार मेला कहल जाइत अछि। ई एकटा एहन मेला होइत अछि जाहिठाम रीति रिवाज, परम्परा, प्रथासँ हटि कऽ लोक रोजगारके लेल सहभागी बनैत छथि। भारत सरकारके द्वारा सेहो कौशल विकास आ सेवा योजन विभागके माध्यमसँ एक गोट एहने मेलाके आयोजन कयल जाइत अछि। एहि तरहक रोजगार मेलामे बेसी संख्यामे नियोजक अथवा कंपनी सहभागी होइत छथि, तहिना हजारोके संख्यामे बेरोजगार युवा वर्ग सेहो बेहतर नौकरी रोजगारक खोजमे अपन सहभागिता प्रदान करैत छथि। रोजगार मेला क्षेत्रमे बढ़ैत बेरोजगारीक दरके सेहो किछु हद धरि कम करबामे सहायक सिद्ध भऽ सकैत अछि। ई रोजगार मेलामे मुम्बई आओर आसपास स्थित जतेक मैथिल अभियानी, मैथिल अभियंता, मैथिल समाजसेवी लोकनि छथि, हुनकर सबके उपस्थित तऽ देखले गेल, संगहि स्थानीय विधायक प्रताप सरनाईक एवं गीता जैन सेहो उपस्थित छलीह। मीरा भाईंदर क्षेत्रमे महिलाक सामाजिक एवं आर्थिक बदलावक वाहक बनि रहल ई संस्था बेटी है तो कल है आब रोजगार मेलाक आयोजन कऽ युवा वर्गके लेल रोजगारक अवसर उपलब्ध करा हुनकर सभक भविष्य उज्जवल बनेबाक प्रयास सेहो कऽ रहल अछि। संस्था द्वारा कयल गेल एहि सराहनीय कार्य लेल उपस्थित तमाम मैथिल समाजसेवी द्वारा एहि कार्यके लेल संस्थाक सराहना कयल गेल। निश्चित रूपसँ एहि तरहक कार्यक्रम आओर पैघ स्तर पर होबाक चाही, किएक तऽ बेरोजगारी मिथिला संगहि देशक हर क्षेत्रक एकटा प्रमुख समस्या सिद्ध भऽ रहल अछि। एहि कार्यक्रमके लेल तमाम मैथिल अभियानी तत्पर छलथि। एहि रोजगार मेलामे लगभग 50 कंपनी शामिल भेल आओर सैकड़ोंके संख्यामे बेरोजगार युवक युवतीके नौकरी भेटल। रोजगार मेला एकटा रोजगार प्रदान करबाक प्रमुख साधन सिद्ध भऽ रहल अछि, किएक तऽ एहिठाम नियोक्ताके अपना आवश्यकता अनुसार मानव संसाधन प्राप्त होइ छनि, तहिना बेरोजगार युवक युवतीके अपन भविष्यके देखि नव नव आओर बहुत सारा विकल्पपर विचार करबाक अवसर भेटैत छनि। एहिठाम बहुत रास मैथिल समाजसेवी, मैथिल अभियन्ता लोकनि उपस्थित छथि। हम चाहब जे किछु गोटेसँ गप करी आजुके ई रोजगार मेलाक अवसरपर। बहुत रास मैथिल अभियन्ता लोकनि एहिठाम उपस्थित छथि। एहि रोजगार मेलाके अवसरपर श्रीमान चौधरी जी छथि हमरा सबके सङ्ग, हिनकासँ पुछबनि जे एहि रोजगार मेलाके अवसरपर अपने केना देख रहल छियै जे एकटा एतेक रास कम्पनी एहिठाम उपलब्ध अछि आओर बेरोजगार युवक युवतीके नौकरीके लेल जे एतेक अवसर उपलब्ध छैक, एहिके बेटी है तो कल है एहि संस्था द्वारा जे आयोजन कयल गेल अछि, एकरा अहाँ कोन रूपमे देख रहल छी? ई संस्था अपने आपमे एक अनोखा, मैथिलीमे बाजू कि हिन्दीमे? हाँ, अनोखा कार्यक्रम शुरू केलनि हेँ आओर बड़ा प्रशंसनीय अइ। बेटी है तो कल है, आइ तऽ चरितार्थ भऽ रहल है ई बात सब। एहि दुआरे जेकि ई सहीमे देखल गेलैए जे बेटी आइ हर हर अथीमे फैकल्टीमे ओ आगाँ बढ़ि रहल छथि, हर जगह अपन झण्डा गाड़ि रहल छथि आओर काफी हुनकर विकास भऽ रहल छनि। आइ जे रोजगार मेला लगलै ओहो बड़ा प्रशंसनीय अछि। एहि दुआरे जे केओ गाँव घरसँ लोक अबै छथि आओर हुनका काज नहि भेटलनि एक सङ्गे, तऽ हुनका लेल एकटा बड़का एक प्लेटफॉर्म भेटलनि हेँ जेकि ओ अपन कोनो अथीमे जाकऽ सेक्शनमे जाकऽ, एहिठाम बहुत सारा स्टॉल लागल छै, ओहि स्टॉलमे अपन योग्यताके अनुसारे ओहिमे अटेंड करता आओर ओहिमे अपन इंटरव्यू देथिन या सिलेक्शनके लेल ओहिमे जेता, तऽ ईश्वरके कृपासँ कतहु ने कतहु सिलेक्शन भऽ जेतनि आओर खुशी रहता। ई बहुत बढ़िआँ माध्यम छै आओर हम ई जे केलनि हेँ तिनका बहुत बहुत शुभकामना आओर बहुत बढ़िआँ अथी बधाई दै छियनि जे नीक काज केलनि हेँ आओर अहिना काज करैत रहथु, शुभेच्छा हमर हमेशा छनि। बहुत बढ़िआँ। जी, रोजगार मेलाके इएह एकटा खासियत होइ छै जे एहिठाम नियोक्ताके अपना आवश्यकता अनुसार मानव संसाधन भेटैत छनि, तहिना बेरोजगार युवक युवतीके नीक विकल्प तलाशबाक एकटा अवसर सेहो भेटैत छनि। एखन देशमे बेरोजगारी एकटा प्रमुख समस्याके रूप लेने अछि। राज्य सरकार, केन्द्र सरकार द्वारा रोजगार मेलाके आयोजन तऽ होइते अछि, सामाजिक संगठन सेहो एहि तरहक आयोजन करैत युवा युवतीके रोजगारक अवसर उपलब्ध करा रहल छथि। हमरा सभक सङ्ग एखन एकटा रोहन जी छथि, मैथिल अभियानी छथि, मैथिल सामाजिक संस्थासँ जुड़ल लोक छथि, मुम्बई मैथिलमे एकटा नाम छथि। बेटी है तो कल है द्वारा रोजगार मेलाके अवसर पर इहो एहिठाम उपस्थित छलथि हेँ। केहन तरहक अनुभव रहल एहि रोजगार मेला? बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ। अहाँ जेनाकि देखै छी संस्थाके टैग लाइन छै बेटी है तो कल है, आओर जे हिसाबसँ नाम छै ओहि हिसाबसँ लोक काजो कऽ रहल छथि। आओर खास कऽ कऽ देखबै महिला आओर वुमेन्स एहिमे बढ़ि चढ़िकऽ हिस्सा लेलखिन हेँ, कियाकि अहाँ देखबै बहुत सारा संस्था लेडीजके या वुमेन्सके रहै छै, but most of the gathering जे रहै छै वो जेंट्से रहै छै ओहिमे। बट एहिमे आकर्षण जे छै, जे मेहनत केलखिन हेँ ई सब सब आदमी, पूरा टीम बेटी है तो कल का, वो डेफिनेटली बहुत माइंड ब्लोइंग छलै। आओर जेना नाम सजेस्ट करै छै कि बेटी है तो कल है, मतलब बेटी छै तऽ होप छै। आइके डेटमे देखबै बहुत बहुत लोग जे छै से बेटीके कहै छै भाइ बेटी भऽ गेलै, बट आइके डेटमे हम तऽ बुझै छियै बेटी भऽ गेलै मतलब पूँजी छै, एसेट छै ने। तऽ ई संस्था द्वारा, जे संस्थाके नाम अछि बेटी है तो कल है, एकर एहिठाम पूरा चरितार्थ भऽ रहल अछि। आओर किछु नारी शक्ति सेहो छथि हमरा सभक सङ्ग, चाहब जे एहि रोजगार मेलाके अवसर पर अपन किछु विचार राखि सकी तऽ राखू। नमस्कार, सब गोटेके प्रणाम करै छी। हम बेटी है तो कल है के संस्थासँ अहाँ सबके बहुत धन्यवाद दै छी जे एते शानदार हमर ई पहिल प्रोग्राम रहल। ई तऽ नींव छी, एखन पूरा आयाम बाकी अइ। पहिले बार 100के पार भेल, ई सफलता पूरा टीमक छी आओर एहि संस्थाके सँ जुड़ल जतेक लोक एलहुँ, जतेक मित्रगण एलथि, जतेक कोनो भी संस्थाके अध्यक्ष महोदय एलथि, ओहि सब सबके धन्यवाद दै छियनि। ई संस्था सिर्फ मीरा भाईंदर तक नहि रहत, ई आइयो पूरा मुम्बईसँ लोक आयल छलथि हेँ। आओर आगाँ हम चाहै छी जे हमरा सबके इच्छा अइ जे पूरा भारतमे अपन परचम लहराए। जहन हम ककरो दान दै छियै तऽ ओ एक दिनके लेल दान होइ छै, लेकिन जहन रोजगार हम ककरो दै छियै तऽ ओ दीप तेल बाती सब सदाके लेल दै छियै। तऽ सभक घरमे जे ई दीप प्रज्वलन हेतै, जे आइ 150सँ बेसी लोक नौकरी लऽ कऽ गेल हेँ, आओर ओकरा घरमे जे खुशीके फूल खिलतै, ओहि दीप प्रज्वलन आओर खुशीके लेल हम बहुत बहुत हर्षोल्लासित छी। आओर सब गोटेके जते ई 40 प्लस कम्पनी आयल छलै आ जते 500सँ बेसी लोक आयल छलै, सबके हम धन्यवाद दै छियै। आओर जे कैंडिडेट आयल छलथि फर्स्ट राउंड पर तऽ 150सँ बेसी कैंडिडेट सेलेक्ट भऽ गेल, बाकीके सेकेंड राउंड आओर पेमेंटके लेल सैलरी डिक्लेरेशन बाकी छै। आओर ओहो हमरा उम्मीद अछि जे बेटी है तो कल है संस्था कमिटेड अछि आओर आगाँ ओहो भऽ जायत। तऽ हमर सबके ई पहिल जे सफलतम प्रयास रहल ताहि लेल हम पूरा टीमके धन्यवाद दै छी। धन्यवाद। बहुत बढ़िआँ बात कहलखिन। बेटी है तो कल है एहि संस्था द्वारा एहिठाम जे कंपनी आयल छल ओहिमे Axis bank, Go Hire Me, Kotak Mahindra bank आओर बहुत सारा फाइनेंशियल पॉलिसी बाजार सेहो एहिठाम बैनर देख सकै छी। बहुत रास कंपनी एहिठाम उपलब्ध अछि। बेटी है तो कल है एहि संस्था द्वारा जे रोजगार मेलाके आयोजन कयल गेल ओहिमे बहुत रास मैथिल समाजसेवीके योगदान सेहो रहल अछि, जिनका नकारल नहि जा सकैत छै। हमरा सभक सङ्ग समाजसेवी उद्यमी शंकर झा जी मौजूद छथि। हिनकासँ एहि रोजगार मेलाके अवसर पर दू शब्द हिनकर लेबऽ चाहब। बेटी होय है तो कल है कोर कमिटीके सारा सदस्यके बहुत बहुत हम धन्यवाद करै छियै जे एहि तरहके प्रोग्राम केलखिन ईसब, आओर जे कैंडिडेट छलखिन हँ जे मिथिलाके छथिन या बाहरके छथिन, सबके एकटा अच्छा मौका देलखिन हँ। बहुत बहुत धन्यवाद करै छी कोर कमिटीके, आओर आगाँ चलिकऽ आओर एहिसँ बढ़िआँ प्रोग्राम करथिन, एकरा एडवांसमे शुभकामना दै छी। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। ई रोजगार मेलामे जे सब नियुक्त भऽ गेला, जिनका सबके नियुक्ति पत्र भेट गेलनि, हुनका सबके बहुत बहुत बधाई। आ जे अभ्यर्थी एखनहु अपन बारीक प्रतीक्षामे छथि अथवा असफल भेल छथि, हुनका आगूके लेल अनन्तानन्त शुभकामनाक सङ्ग हम विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।